रहैत छल। ओकर बाद ओ समय आबि गेल जे जाहिमे सत्यवानक शरीर त्याग करक छल। सावित्री नारदजी के कथानुसार ज्येष्ठ शुक्ल द्वादशी के तिथि कए सायंकाल आइ मे चारिम दिन हमरा पति के शरीर त्याग करक छैन ई बुझि तीन दिन तीन राति निराधार रहक उद्देश्य राखि राति दिन आश्रम मे स्थिर रूप सँ रहय लगलीह। ओ तीन राति बितला पर मरण तिथि बला दिन स्नानक देव दर्पण कयलाक बाद सावित्री सासु ससुर केँ प्रणाम कयलनि। एकर बाद सत्यवान कुरहड़ि ल जंगल मे चलि गेलाह। सावित्री सेहो अपन पति के पाछू-पाछू चललीह। बोन मे पहुँच सत्यवान शीघ्रहि फल, फूल, कुश आ सुखायल लकड़ी एकत्र क ल जेबा योग्य बोझ बनाओल। जारनि कटैत फिरैत फाड़ैत।